दर्शकबिन, हमरा सब लग छथि मिथिलांचलक स्थापित कलाकार रमौल वाली अर्थात रीना यादव। रीना यादव के आब जनकपुर भेलाके कारणसँ हमहूँ सब बराबर देखै छी, मीडियासँ जुड़ल छी तैयो, लेकिन जखन घर परिवारमे रहै छथिन तऽ हिनकर एकटा भूमिका, जखन स्टेज पर रहै छथिन तऽ दोसर भूमिका। लेकिन आइ हम विषय प्रवेश करायब जे दूटा कलाकारके कहादुनी पटाक लऽ एलखिन हेँ, तेहन हल्ला छै। एकटा रसीली, एकटा डिमकी, जे कलकतिया वाली ग्रुपके एकदम सशक्त कलाकार छलैए, ततऽसँ शुरू करब आओर हिनकर जीवन परिचय दिस सेहो चलब। तऽ सबसँ पहिने अपनेके स्वागत अछि जी। नमस्कार। दूटा कलाकारके ई रसीली आ डिम्पी ढिमकी जी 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 के कथी पटा कऽ लऽ कऽ चलि एलियै? सर, हम किया पटेबै? आब डिम्पी जे छै ढिमकी, ओ तऽ शुरुआती जर्नी ओकर हमरे लसे छै। हम बी एन सर लग रहियै तऽ ओ बचिया आयल रहै, तऽ बहुत किछु ओकरा हम ओहिठाम सिखेने छियै आओर हमसब ओकर नाम डिम्पी रखने रहियै। ओहीके किछु परिवर्तन कऽ कऽ कलकतिया वाली सब ढिमकी रखलकै। तऽ हमरा सबके टीम तऽ उथल पुथल भऽ गेलै, काम ढङ्गसँ नहि होइ, बी एन सर निरन्तरता नहि दै। तऽ आब ओ तऽ कलाकार भऽ गेलै, तऽ कामके जरूरत रहै, तऽ कलकतियावाली टीममे ओ चलि गेलै, तऽ हमरासँ किछु दिन अलग भऽ गेलै। ताहिके बाद हमहूँ कलकतियावाली लग किछु दिन काम केली, 10 महीना। अच्छा, 10 महीना काज केली? जी, 10 महीना हम काज केली, कियाकि हमरो आ बी एन सरके किछु बात नहि मिललाके कारणसँ टीम हमर अलग भऽ गेलै। हम तऽ कलाकार, काम नहि करबै तऽ चाहबे करी। आ जीबै केना? मतलब कलाकारी जब जिंदगी बनि जाइ छै तऽ एगो नशा भऽ जाइ छै ने सर, ओहि बगैर अहाँ नहि जी सकै छी। चाहे अहाँके केतनो सुख पुण्य किया नहि भेट जायत, लेकिन कलाकारी नहि भेटत तऽ अहाँके बेचैनी रहत। तऽ ओहि हिसाबसँ अविनाश झा जे कलकतियावाली छै, तऽ ओ तऽ हमर बहुत नजदीकी रहए, कैलाकि हमसब रेडियो सेहो जरे काज कयने रही। तकर बाद यूट्यूबमे सेहो हुक्का लोली हमरा सबके चलै। कहबै सर तऽ मिथिलाञ्चलमे ई जनकपुर या इण्डिया दू आदमी यूट्यूबके शुरुआत कयने छै। चल, तऽ ओ हमर बात बुझलक आ हमर मेन रीजन रहै चैनल। देखियौ सर, यूट्यूबके शुरुआत हम केने, हमरा लग एगो चैनल नहि यूट्यूब, एहिके हमरा बड़ तकलीफ। एहिके लऽ कऽ पटेलो जी साथे बात नहि मिललै, तऽ अविनाशो जी लग हम गेलियै, कलकतिया वाली लग, तऽ उहे बात हम कहलियै कि हम काज करब बौआ, हमरा एकटा चैनल अहाँ सब बना दिअ। कैलाकि देखियौ, अहाँ सब हमरे लग से आयल छी आ एते बड़का संस्थाके स्थापना केली, एते बड़का यूट्यूबर भऽ गेली, यूट्यूब खोलि लेली, लेकिन हमर पर्सनल यूट्यूब नहि अइ, कते दुखके बात अइ। तऽ कहलक जे दीदी, हम यूट्यूब खोलि देब। कहलक तऽ पहिल बेर खोलली, ओहो सक्सेस नहि भेल। कहलक, दीदी, तोरा नामसँ नहि बनै छौ। तऽ हम कहलियै, ठीक छै, हमरा नामसँ नहि बनै छी तऽ हमरा हसबैंडके नामसँ बना दे। तऽ हमरा हसबैंडोके नामसँ कहलक, नहि बनै छौ। लेकिन एहनो कहीं नहि बनै सर। हाँ, हाँ। नहि देबऽ चाहलकै, ओ सब अपना अंडरमे राखऽ चाहलकै। टेक्नोलॉजी तऽ हाई छै, किछो ने किछो, कोनो ने कोनो उपाय तऽ निकलिए जेतै। हाँ, अपना अंदरमे राखऽ चाहलकै। आ कलकतिया वाली अविनाश हमरा सङ्गे तऽ नीके रहै, बड्ड नीक बातचीत, बड्ड नीक व्यवहार, एहिमे कोनो अथी नहि। लेकिन ओहो तऽ सिंगल ओकर टीम नहि छै, ओहूमे तऽ फूलो छै, अरुण छै, मेन डायरेक्टर तऽ अरुणे यादव छै। ओकरा सङ्गे हमरा किछु जेहन सम्मान मिलऽके चाही, हमरा नहि मिलै ओ। आब हमर तऽ टीम टूटि गेल रहए, हम रही अकेला पड़ि गेल। कोनो ने कोनो बात चलै तऽ नीचा देखाबऽके एको गो मौका अरुण हमरा नहि छोड़े। लेकिन अविनाश कलकतियावाली हमरा साथे कहियो ओहन व्यवहार नहि केलक। सब दिन दीदी मानलक, हमहूँ भाय मानलियै, लेकिन मन चाहा नहि भेटल। हमरा बुझायल जे हम एगो सीनियर आर्टिस्ट भऽ कऽ हम कथी सब दिन दोसरमे काज करैत रहब? चैनलो नहि भेल, चैनलके लोभे आयल रही, ओहो सक्सेस नहि भेल, तऽ किया हम एहिठाम रहू कहि कऽ हम चलि एली ओहिठामसँ सर। तऽ ओहि डिम्पियो रहए, रसेलियो रहए, तऽ डिम्पीसँ तऽ पहिनहिएसँ हमरा स्नेह रहए सर। तऽ अयलाके बादमे हम कहियो ढिमकीसँ आ रसीलीसँ हम कॉन्टैक्ट नहि कयने छी। आ ढिमकी रसीली हमरा लग छै, अपनेसँ पूछि लेब। हमरा एहि लाइनमे ककरोसँ दुश्मनी करैके नहि अइ सर, सबसँ भाइचारा राखिके हम काज करऽ चाहै छी। जँ आइ हमरा पर बात उठलैए तऽ हम बात अपने लए बजलियै, शायद हम इहो बात नहि हम बजती। हम एहि संस्थाके स्थापना केली तऽ कलकतियावालीके हम बजेने रही, अरुण रहै बाहर चलि गेल। अरुणके पूरे टीमके हम आमंत्रण केने रही। अरुणके घरो वाली आयल रहै, ओकरा संस्थामे किछु कलाकारो आयल रहै, लेकिन ढिमकी रसीली नहि आयल रहै। आँठी आयल रहै, अनसा आयल रहै, सब आयल रहै। सबके खुशीमे हम सहयोग केने रहै, तऽ सबके हम अपना खुशीमे सबके सहभागी समेटली, करेलियै, हँ। सहभागी करेलियै। हम संस्थाके स्थापना केली। ई कोन संस्था छै एकरा संस्था? एकर बैनर तऽ रमौले वाली रहतै, कैला कि दर्शक हमरा रमौले वाली के नाम से चिन्है छै, लेकिन एस आर मीडिया म्यूजिक प्रणाली कहि कऽ हम एकरा संस्थाके खोललियै, स्थापना केलियै। भैट रहित हमर संस्था अइ। यस माने सुशील, आर माने रीना। सुशील यादव हमर हस्बैंडके नाम, रीना यादव तऽ हम स्वयं छी। तऽ दुनू प्राणीके सहमतिमे दुनू प्राणीके नामसँ ई संस्था हम खोललियै सर। तऽ आब देखियौ, ई संस्था हम कलाकारके लेल खोललियै, एहिमे हमरा कलाकारके जरूरत छै। अखन 3 महीना खोलला भेल यऽ, पुरान चेहरा हम छी, बाद बाँकी किछु नया चेहरा छै, तऽ किछु संघर्षके समय छै सर। किएकि पुरान चीज हमहूँ छोड़लियै तऽ हमरो लेल कनि कथी कहबै सर, चैलेंजे छै। तऽ जब ई हम संस्था कलाकारके लेल खोललियै, कोनो भी कलाकार हमरामे आबऽ चाहती तऽ हम तऽ ओकरा दिल खोलिके welcome करबै, स्वागत करबै। तऽ ताहि दुआरे ओतऽ जाकऽ आ ओकरा दुनूके पकड़ि कऽ लऽ कऽ चलि एलियै? नहि सर, ई एकदम झूठ छै। कहै छी पटा कऽ चलि एलियै। नहि सर, हम अहाँके कहबे केलियै जे दूर दूर तक ढिमकी रसीली से हम जहिया से एलियै तहिया से हमरा साथ कॉन्टेक्ट नहि। जखन कि पहिले अहीं संगे रहै। हाँ हाँ, ढिमकी रसीली अखन हमरे लग छै। अपने सर हुनकासँ पूछि लेल जाउ कि सचमे ओकरा हम लेलियै। वीडियो सब जब नहि देखऽ लगलियै, कमेंट सबमे रसीली ढिमकीके कमेंट सब पढ़ऽ लगलियै, तऽ हमसब पुछलियै। एक बेर हम ओकरासँ बात करऽ चाहलियै, हम फोन कऽ के पुछलियै जे बौआ गे, तोँ सब कैला नहि जाइ छही, जे किया तोँ सब वीडियोमे नहि जाइ छै, कि आज आब तू सब काज नहि करबही? तऽ ओ सब कहलक जे हमरा किछु बात भेल दीदी से, हमरा ओहिसँ कहलक चलि जाइ लए, निकालि देलक, से आब ओतऽ हमरा नहि राखत, तऽ हमरा काम मिलतै, अहाँ काम देब तऽ हम करब। तऽ हम कहली देखी, हम अभी नया संस्था खोललियै आ हमरा कलाकारके जरूरत है, आ तो सब एते नीक परफेक्ट कलाकार छै, तो सब हँ कहबै हम नहि लेबू, से भऽ सकै छै? तऽ हम दुनू बहिनीके समेट लेली सर। समेट लेलाके बादमे अखनके यंग अवस्थाके कलाकार छै, चलल कलाकार छै, दर्शकके नजदीकमे छै, चलबे करतै ने। आ हमरो सब चिन्हबे करै छै। अहूँके चाही एकटा नीक कलाकार, स्थापित कलाकार। जी, जी, जी। अहाँके आवश्यकता भेलै आ ओकरो अहाँके दुनूके मिल गेलै, तऽ हम राखि बस उहे कारण छै। अहाँ ओतऽ जाकऽ अनलियै से बात? नहि सर, दुनू बहिन छै, दुनू बहिन से अपने बात कऽ लिअ, पूछि लिअ जे ओ सब केला अलै, कैला ओकरा सबके ओहिसँ हटायल गेलै कि अपने हटि गेलै, हमरा किछु पता नहि। आ हम एकटा बात कहऽ चाहब सर, एतऽ कलाकारमे समंजसता नहि छै। एक दोसरके सहयोग करऽके भावना नहि छै। हम अहाँके कहबे केली सर, हम संस्था खोललियै, हम जकरा जकरासँ जुड़ल छलियै हम सबके आमंत्रण केलियै। हमरा ककरोसँ दुश्मनी हम कैला करब? सब अपन अपन जगहमे अपन अपन काज करै छै, अपना अपना काजमे लागल छै। हमहूँ काज करऽ चाहि रहल छी। उएह सब उएह नाम तऽ नहि लेलक, लेकिन डायरेक्ट उंगली तऽ हमरे पर उठेलक, कैला कि ओकरा संस्थामे 10 महीना हमहूँ काम केने छियै। आँय, आ ओ दुनू चलि एलैए, हमरे जोरे जुड़ि गेलैए, तऽ उंगली तऽ डायरेक्ट हमरे पर उठलैए, लेकिन हम ओकरा सबके भाँड़ि कऽ भगा कऽ हम नहि लेने छी सर। आ ई संस्था जे हम खोललियै, हम एहि संस्था खोलऽके हमर एगो उद्देश्य छै सर। हमर 18 सालके जर्नी छै। ई कला क्षेत्र? हाँ, कला क्षेत्रमे जहिया हम शुरू केने रहियै तहिया नहि तऽ रेडियो रहै, नहि तऽ यूट्यूब रहै, लेकिन तैयो हम स्टेज पर कॉमेडी करियै। कॉमेडीके शुरुआत करऽवला व्यक्ति रीना यादव रमौल वाली छै आ बी एन पटेल। नवीन मिश्रा जीके हेलो मिथिला टीम चलै, तहिया रेडियो टीवी से हमसब फेमस नहि रहियै, यूट्यूब से। तैयो हम स्टेज पर जइयै, हम कॉमेडी करियै, तहिया हमर बोलीके हल्ला बोल रहै। ताहिके बाद रेडियो खुललै, रेडियोमे एलियै, रेडियोसँ एगो अलग पहचान मिललै। तकर बाद यूट्यूबो खोलऽवला पहिल व्यक्ति हम आ बी एन पटेल छी। दुनू जोड़ीके रूपमे काज करियै। यूट्यूबो पहिले बेर हम खोललियै आ दर्शकके समक्ष यूट्यूबके माध्यमसँ पहिल व्यक्ति हम छी जे कॉमेडी लेलियै आ सबके हम देखेलियै। मतलब कॉमेडी वीडियो मैथिलीमे देखऽके आदत रीना यादव रमौल वाली लगेने छै। यदि हमर पुरान दर्शक सब छै तऽ की अहाँ सब गवाह छी जे हम अहाँ सबके समक्ष रेडियोके माध्यमसँ, स्टेजके माध्यमसँ या यूट्यूबके माध्यमसँ कॉमेडी पुगेने छी कि नहि पुगेने छी? कहू कि हमरा आइ जरूरत छै केकरो कलाकार भाँड़िके लाबऽके? कियाकि अहाँ सब हमरा रीना यादव रमौल वालीके टैग दऽ चुकल छी, हमरा पसन्द कऽ चुकल छी, हमर कॉमेडीके सराहने छी। आ ओतबे नहि सर, अखनो एगो हमर नया प्रयास, हम एगो होली पर गीत बनेलियै। मैथिली गंगाके लेल। तऽ मैथिली गंगा कुछ कारणवश ढलि गेल छै, तेहन तऽ नहि चललैए, लेकिन हम अपना फेसबुक पर शेयर केलियै सर, हमरा बहुत नीक प्रेम स्नेह हमर दर्शक देलकै। बहुत बढ़िआँ, 2 लाख से ऊपर ओहि गीतके व्यू छै। एगो रील हम देलियै ओही गानाके कट काटि कऽ, गे सखी तोहर सजना कारी छौ, तऽ हम कहै छी हँ हमर सजना तऽ कारी छै, कारी छै तऽ कारी छै, लेकिन नौकरी करै सरकारी छै। अखन होलीके 15 दिन बितलैया सर, ओ वीडियो 8.5 लाख से ऊपर चलि गेलै हमर रील। हमहूँ देखने छी। आब बताउ, जो ई दर्शक हमरा प्रेम स्नेह नहि करै छै तऽ हमर वीडियो आइ मिलियन केना पुगऽ वाला छै एगो रील, या हमर गीत केना 2 लाख से ऊपर गेलैया? तऽ हमरा तऽ कॉन्फिडेंस छै जे हमहूँ गीतके चैनल खोलबै तऽ हमर दर्शक हमर गीत देखतै। तऽ अहीं बताउ सर, केकरो कलाकार भाड़िके लाबऽके स्थिति छै हमर? किया हम नीक चीज देबै, हम क्वालिटी देबै, हम संदेश देबै तऽ हमर वीडियो नहि चलतै? जे हम ओते कलाकारके सिखेलियै, ओते कलाकारके टीम बनेलियै, हमरेमे से तऽ सब कलाकार अपन अपन टीम बनेलकै। हमरा खुशी लगैए जे मधेशमे कलाकारके जनसंख्या बढ़ि रहल अइ। सब अपन अपन टीम बना कऽ 10 गो कलाकार उ रखने, 10 गो कलाकार उ रखने, 10 गो कलाकार उ रखने। एहिसँ की भऽ रहल अइ? कलाकारके जनसंख्या बढ़ि रहल बढ़ि रहल छै आ मिथिला मैथिली के विकासो भऽ रहल विकास छै। भऽ रहल छै। हमरा गर्व के बात छै आ ओहि लेल हम ई संस्था खोललियै सर, ताकि नया नया कलाकार के एहिमे मौका मिले आ नया नया कलाकार के चेहरा अबै। हम तऽ बहुते कऽ लेली, हमरा तऽ बहुते चिन्ह लेलकै हम। अच्छा, आब एकरा हम पुरान दिस चली जे केना ई कला क्षेत्र में केना चलि गेलियै? देखियौ सर, हमर फैमिली बैकग्राउंड बढ़िआँ रहै। हमर पापा सरकारी जागीर रहै, सड़क विभागके जागीरे रहै, लेकिन ताहि समयमे आइसँ 30 बरस पहिले हमरा पप्पाके ब्रेन ट्यूमर भऽ गेलै सर। ओ ड्रिंक ज्यादा करथिन तऽ ओ बीत गेलाके कारण हम 5 बहिनी 1 भाय, हमरा 2 गो मम्मी। हमर 2 बीघा जमीन रहै, से हमरा मामाके नामपर हमर पप्पा रहै कऽ देने। हमर मामा हमरा मम्मीके जमीन नहि देलकै सर। तऽ परिवारमे किछु दुःख काल रहै, मम्मीके संघर्षमय जीवन रहै। हम ओहि परिवारके सेकेंड बच्चा रहियै। पहिल हमरा दीदीके शादी भऽ गेल रहै, अपने परिवारमे ओ शिफ्ट भऽ गेल रहै आ मम्मीके किछु परेशानी हम देखियै सर। तऽ हमरा लगै कि नहि, हम माझिल छी नहि, छोट छोट भाय बहिन सब छै, किछु जिम्मेवारी हमरा लै पड़लै तऽ हम काम खोजी। ताहि समयमे हम ज्यादा पढ़ल नहि रही, 8मे पढ़ैत रही। तऽ हम सुनील यादव जे अपने के रेडियो मिथिला में दामोदर के रूप में काज करे, हम सब कहियो के संगे काज केने रही। दियाद प्लस हमरा मम्मी के बहुत नजदीकी, हमर भाइये लगते, ओ हमरा कहलकै रीना तू कलाकारी कर, तोरा में खूबी छौ। किया तऽ बच्चे से सर स्कूल में हम नाटक होय, डांस होय, गीत होय, संगीत होय, हम पार्टिसिपेट करिए। तऽ ओ हमरा एहि क्षेत्र में लेलकै सर। अवधेश पोखरेल जी से मिलेलकै, अवधेश पोखरेल जनकपुरिया। हुनकर पहिल नाटक हम 2063 सालमे उद्योग वाणिज्य संघमे केलियै, नहियो हजूर भैया मारब। तऽ हमर प्रतिभाके देख के रामानन्द युवा क्लब सेहो हमरा ऑफर केलकै, तऽ हम रामानन्द युवा क्लबमे जुड़ि गेलियै। जुड़ि गेलाके बादमे हम महेंद्र मलंगिया सरके सेहो कएटा नाटक केलियै। तऽ एहने करैत करैत सर जब हम काज करऽ लगलियै तऽ हेलो मिथिला टीम नवीन मिश्रा जी चलबैत, हुनका सङ्गे जुड़लियै। कहबे केलियै जे कॉमेडी हुनकामे हम पहिल बेर करऽवला व्यक्ति हम छी स्टेजपर। एहने कऽ कऽ हमर जर्नी अल। जब सर हम बढ़ऽ लगलियै ने तऽ शायद हमर संघर्ष आ ईमानदारिता आ हमर मेहनत आ भगवानके आ हमर दर्शक लोकनिके आशीर्वाद जे हम बढ़िते रहि गेली, रुकऽके नाम नहि लेलियै। अवश्य अवश्य। आ बढ़िते बढ़िते आइ एतऽ चलि एलियै सर। अच्छा, फेर ओहिमे गेली तऽ फेर रेडियो दिस फेर केना चलि एली? आ रेडियो नाटक में जी जे रहै, जी जनकपुर एफएम शुरू केने रहै जी। ओहिमे फेर केना चलि? रेडियो खुललै सर तऽ नाटकके जे टीम बनलै तऽ बी एन पटेल सर हमरा सबके नाटकके डायरेक्शन करै, ओ कलाकारी नहि करै। तऽ हमसब एके ठिया रही। बी एन सर हमरा ट्यूशन पढ़ेने, हम हुनकर विद्यार्थी। तऽ कहलकै गेरी ना रेडियो खुजलियै, रेडियोमे काज करबै? हम कहलियै सर करब की। तऽ ओ रेडियो जनकपुर पहिले खुललै, रेडियो जनकपुरमे गेलै सिंगल, हुनकर बात नहि बनलै तऽ जनकपुर एफ एम मे गेलै, हमरा लैए कऽ गेलै। ओहिठाम रामसी सर रहथिन तऽ हम गेलियै तऽ हमरा स्क्रिप्ट नहि रहै। हम तऽ कहियो स्क्रिप्टेड काज नहि करै छी सर, लाइव शुरू भऽ जाइ छी। तऽ सर कहलकै Concept दियौ आ हँ शुरू सर करी, हँ। कंसेप्ट देलकै हमरा, कहलकै रीना शुरू भऽ जो। तऽ हम शुरू भऽ गेलियै। राजेशो कर्ण सर रहथिन ओहिठाम। हमर तऽ आवाज सुनि कऽ दुनू तऽ दंग भऽ गेलै, एना तकिते रहि गेलै। कहै छी रीना जी अहाँ रिकॉर्ड कऽ के जाउ, अहाँ ओहने नहि जाउ, आइसँ अहाँ हमरा रेडियोमे फिक्स भऽ गेली। ओ मौका देलकै सर, दर्शक तक लए हमर आवाज गेलै, दर्शक हमरा पसन्द करऽ लगलै। एहने कऽ कऽ यूट्यूब खोललियै, यूट्यूबोमे दर्शक पसन्द करऽ लगलै। एकटा बात आओर अहाँ पर है जे रमोल वाली के प्रसंग एलै, जे रमोल वाली रेडियो मिथिलामे एकटा कार्यक्रम रहै, बड़ा पॉपुलर रहै, जकर नाम अहाँ कहलियै जे दामोदर जी, या सुनील। सुनील यादव के कहै छलियै। जी जी। तऽ अहाँ सब ओही नाम से किया करल? चूँकि अहाँ के अपने जनकपुर एफ में बहुत पॉपुलर जी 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 सर। सर ओहि नाम से हम नहीं करऽ लगलियै। ओ रेडियो में करे, ओकर आवाज दबल रहे, लेकिन हमर आवाज खुलल रहे। तऽ लोक सब कहऽ लागल। हम जगह जगह स्टेज पर जाके करियै, रमोल वाली अलै, रमोल वाली कतनो कहियै बौआ रमोल वाली तऽ दोसर कोइ चलबै छै, ममता नाम छै, हम तऽ प्लीज don't mind टेना मेनी नहीं मैडम अहाँ छी रमोल वाली। तऽ दर्शक हमर नाम रमोल वाली देलकै सर। ए जी जी जी। अच्छा, दर्शक अहाँके रमोल वाली कह देलक, अहाँ ओकरा अथी नहि केलियै? नहीं नहीं, कैला के बाद में हम रमोल वाली सिनेमा के लिए हम टेना मेनी यूट्यूब पर वीडियो बनेली रमोल वाली नाम से, तहिया से फेमस भऽ गेली सर। सिफ्टेर हमरा जानऽ लगलै। हमरा जर्नीमे कोनो एहन जगह नहि है जे हम छोड़ने नहि छियै। चाहे विद्यापति समारोहके लेल अपने हमरा राँची कही हम 2 बेर गेल छी, गुवाहाटी 3 बेर गेल छी, छत्तीसगढ़ हम 2 बेर गेल छी, आ जोरहाट एगो नागालैंड साइडमे पड़ै छै, मैथिली समारोह मनबै छै, ओहिठाम हम गेल छी। इण्डियाके कोनो एहन जगह नहि छै जाहिठाम मैथिल विद्यापति समारोह मनबैत होइ आ रीना यादव रमोलवाली नहि गेल होइ। आ राजेंद्र विमल पुरस्कार, सरस्वती राजनारायण स्मृति पुरस्कार आ बहुत रास सम्मान हमरा भेटल हँ सर। हम बहुत कएटा 4टा 5टा मैथिली सिनेमोमे केने छी जे बढ़िआँ चलल अइ। फैशन वाली कन्या 12 मिलियन, रमोल वाली देखियौ 6 मिलियन, अपनेके जेहने साउस तेहने मितौ पुतहु सब मिलियनमे गेल अइ। मतलब दर्शक हमरा सब दिन प्रेम स्नेह देलकै। कनिक दिन हम बीचमे गायब भऽ गेली सर। कथी लए ओ गैप केला भेली? आब देखियौ सर, सबके घर परिवार होइ छै, बाल बच्चा होइ छै, तऽ ओहिके लेल तऽ कनिक दिन ब्रेक लिअ पड़ै छै ने सर। तऽ ब्रेक के पढ़ाई लिखाई जी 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 हम देलियै। आ तेकर बाद धिया पुता सब की करैया? हमर बड़की बौआ 12 कऽ के मेडिकल के तैयारी में छै सर। जी काठमांडू रहैया। छोटकी बौआ हमर 8 के एग्जाम देलक। हमर हसबैंड मास्टर्स केने छथिन काठमांडू टी यू से, मास्टर डिग्री इंजीनियरिंग इंडियासँ केने छथिन। हमर बिजनेस चलै छै sir, hospital life care Rani Sati petrol pump पहिने छलै जस्ट ओहिके गाड़ीमे अइ। आ प्लसमे हमर हसबैंडके कंसल्टेंसी सेहो चलैए एजुकेशन लाइनमे, तऽ बिजनेस हमर बढ़िआँ छै। ओही बिजनेसमे दिमाग लगेबती ने, तऽ इम्हर कला क्षेत्रमे तऽ पैसा कम छै। घरवला तऽ हमर बहुत कमाइ है, ओकर परिणाम अपने देखे लेली कि रामानंद चौक के बीचो बीच में आइ 10 धूर हमर जमीन है, ओहि पर हम 1.5 तल्ला घर हमर बनि चुकल है। हमर बच्चा 8 क्लास से काठमांडू हॉस्टल में रहि के पढ़े, आइ मेडिकल के तैयारी में है, बिना पैसा के तऽ नहि भऽ सकै छै। तऽ ई बात तऽ हमर हसबैंड सम्हारनही छै, लेकिन ई पहचान वाला हमरा जे दर्शक जे नाम देलकै रमोल वाली, आ कला में जे हम अपन जीवन व्यतीत कऽ देलियै, आइ 17 साल से लऽ कऽ आइ 35 बरस हमर एज भऽ गेलै। 18 बरस के जर्नी यदि हम छोड़ि देबी सर तऽ हम तऽ डिप्रेशन में चलि जेबै। हम आइ पाइके लेल आब कलाकारी नहि करै छी सर। हमर हसबैंड कहै छै रीना अहाँके किछुके कमी नहि अइ, लेकिन हम कहलियै हसबैंडके सर जी यौ हमरा कमी तऽ अइ, हम हुनका मालिक साहेब कहै छियै, मालिक साहेब हमरा कमी तऽ अइ, धन दौलत अहाँ हमरा बहुत देली, लेकिन हमर खुशी कलामे अइ। ई जो अहाँ छीन लेब तऽ हम कते दिन एहि धरती पर जिंदा रहब। इएह छै रीना यादव के विशेषता, जे हमर खुशी जे अइ से कलामे। जी। अच्छा, बी एन पटेल संगे पहचान जे कहै छै, बहुत आदमी के तऽ ई बुझल रहे जी जे रीना यादव आ बी एन पटेल दुनू वाइफ हस्बैंड छै। जी केहनो सर, अहाँके गुरु चला तऽ आब हमहूँ एखन अहाँ कहलियै तऽ नहि, बुझलियै। ओ हमर गुरु छथिन, हम हुनका गुरु के दर्जा दै छियै। स्कूलो में जी, पढ़ेने हम छथि, हाँ। स्कूल में पढ़ेने छथि, हमरा कलाकारी लाइन में बहुत चीज सिखेला, लेकिन जिंदगी में बहुत एहन उतार चढ़ाव अबै छै। 18 साल के जर्नी छै हुनका साथे हमर, हम हुनका साथे काज केलियै, लेकिन ई नहि छै जे जिंदगी भरि हुनके साथे रहबै। लेकिन हमर किछु पारिवारिक वीडियो हमरा दर्शक लग एते गेल छै, कहबे तऽ केली, चाहे स्टेज होय, रेडियो होय या यूट्यूब होय, जे लोक हमरा हुनका हस्बैंड वाइफ माने। लेकिन देखै छलै जे अथी में करैत जे जी जी लड़का लड़की के जे रोल में रहै छलै, वाइफ हस्बैंड के मंच पर देखै छलै तऽ लोक के बुझै छलै जे भऽ सकैए। जी जी जी। नहि, लेकिन सर जे छथिन हमरा से 15 साल सीनियर छथिन। हम 35के छी सर, 50के छथिन। ओ हमर हस्बैंड जे छथिन सुशील यादव, हम अपनेके कहबे केलियै सर, रीना यादव पेज पर हमर गीत आयल छै, सजना हमर कारी छै सखिया नौकरी करे सरकारी। ओ हमर जीवन छथिन Sushil ji, my life my love, कैला कि लव मैरिज छै। ओ हमरा बहुत सपोर्ट करै छथिन सर। देखियौ, जिंदगीके उतार चढ़ावमे हम आ पटेल जी अलग भऽ गेलियै। भेलियै किया अलग, भेलियै किया? कुछ मिस अंडरस्टैंडिंग कहि सकै छी सर। आब हुनको परिवार भेलै, बाल बच्चा भेलै, आब सब दिन हुनके जुति तऽ नहि चलतै। बच्चाके जुति एलै, घरवालीके जुति एलै, हमरो पर परिवार भेलै। जे चीज हमरा पहिले मिलै छलै से नहि मिललै, तऽ हम दुनू कोइ अपन राजी खुशी छ कि नवीन जी के कार्यक्रम में अहाँ चलि गेलियै आ ओ अपने अहाँके टीम बनेने छथिन, तऽ ई सबके कारण से? नहि नहि नहि, ओ कारण नहि छी सर। घर पारिवारिक में कुछ बात विभेद हुनका होइ लगलै ने, तऽ हम कहली सर अहूँ मेच्योर छी, हमहूँ मेच्योर छी, आधा जिंदगी अहूँके बीत गेलै, अहाँ सङ्गे हमरो बीत गेलै, अहूँ अपन काज करू, हमहूँ अपन काज करब। आ प्लसमे सर हमर हसबेंडो हमरा कहलखिन, केहनो तऽ हम सर लग जाके करै छलियै ने सर, सरके लेल करै छलियै ने, हमर व्यक्तिगत चैनल तऽ नहि छलै, पटेल सरके चैनल छलै सर। अहाँ सेहो चाहै छलियै जे हमर चैनल हो, हमरो एगो व्यक्तिगत संस्था हुए। तऽ दुनू गोरेके आपसी सहमतिसँ हम दुनू कोइ अलग भऽ गेलियै। ओहो काज करै छथिन आ हमर हसबैंडके सपोर्टसँ सर। बजो भूकी नहि भऽ रहल छै? नहि नहि नहि, तेहन नहि छै। ओ अपना दुनियामे, हम अपना दुनियामे सर। आब केना छै, आब ई हमर ई दिमाग जे छै, नया संस्था जे हम खोललियै, हमर हसबैंड एहिमे 10 लाख इन्वेस्ट केलकै सर, किएकि हमरा लेल ओ पूरा सेटअप तैयार केलकै, हमरा टेक्नीशियनके लेल घर बनेलकै ऊपरमे अलगसँ, camera, CPU, monitor, 5 lakh हमर ओहिमे गेलैए। आ प्लसमे हम सेट सेहो 7 कट्ठा लेलियैए। तऽ आब हसबैंडके हम पैसा जे लगानी करा देलियै सर, तऽ आब तऽ हमरा फोकस करऽ पड़लै ने काम पर। केना फोकस कऽ कऽ एहि टीमके आगाँ बढ़बऽ पड़लै। आ प्लसमे सर हम कहबे केलियै अहाँके, नया नया कलाकारके, नया नया चेहराके हम लॉन्च करऽ चाहै छी। हम चाहै छी कि जेकर जते मेहनत छै, जे भी कलाकार एहिमे आबे, ओकर कैटेगरी छुटिया दी, सीनियर जूनियर, एक दोसरके कहियो भी रिस्पेक्ट करऽके चाही। हम कतनो सीनियर भऽ गेली सर, जूनियर कलाकार सब बहुत एहन छै जे हमरा रिस्पेक्ट नहि केलकै। हम एहि संस्थामे ओ नहि होइ देबै। जे सीनियर छै, आइ ढिमकिए रसीली छै, ओ तऽ सीनियर छै, हमरा संस्थामे जते छै सब तऽ जूनियर छै। ओकरा ओ मान सम्मान दिअ पड़तै। चाहे एहिमे जे भी सीनियर छै, ओकरा ओ मान सम्मान दिअ पड़तै आ जूनियरके मान, आ जेकर जते मेहनत छै, लगानी छै, ओहि हिसाब से ओकर पेमेंटो होबऽ के चाही। इंडिया में देखल जाइ छै, बॉलीवुड में जे छै से जखन होइत रहै छै, सीनियर कलाकार रहै छै, पैर छू के प्रणाम जी जी जी। अब तऽ से नहि छै सर, बहुत कम छै जे सीनियर के इज्जत करै छै। की होइ छै, सीनियर अहाँ कतनो छी, रास्ता अहाँ कतनो देखेने छियै, आइ ओकरा नेम फेम मिल गेलै तऽ ओ एते घमण्डमे चलि अबै छै जे मतलब ई तऽ किछु छैहे नहि आ ई किछु छलैहे नहि। ओ दिन ओ बिसरि जाइ छै, लेकिन हम ओ दिन नहि बिसरबै। एहि दुआरे सर, हम अपना अहाँ अपनेके कहबे केलियै कि बहुत दुःखसँ उभरल लोक छी हम, उभरि कऽ हम एतऽ आयल छियै। तऽ जे भी कलाकार हमरा लए एतै, ओकर दुःख हम बुझबै आ ओहि हिसाबसँ हम ओकरा मान सम्मान देबै। आ प्लसमे यूट्यूब अभी हमर संघर्षमे छै। यूट्यूब हमर राइज कऽ गेलै ई संस्था, तऽ यूट्यूबके अलग पैसा हम देबै। हम स्टेजो शो करबै। स्टेज शो एहि लए करबै सर, कलाकार से डायरेक्ट जुड़ऽके लेल कलाकारके स्टेज परफॉर्मेंस करही पड़ै छै, स्टेज प्रोग्राम करही पड़ै छै। ओतऽ हम अपना हसबैंडके पैसा नहि देखबै, चाहे ई रॉयल जिंदगी जी रहल छी से हम नहि देखबै। ओतऽ हम देखबै कि हमरा दर्शकसँ जुड़ैके। तऽ स्टेज शो हम अपना कलाकारके लेल तऽ करबै, नया कलाकारके जगह तऽ देखबै। हाँ, तऽ ओहिमे जे पैसा हेतै, पारिश्रमिक हेतै, सबके देबै? सबके हम बाँटिके देबै सर। देखियौ, संस्थोके लगानी छै, कहबे के लिए संस्थोके लेल रखबै आ सब कलाकारके देबै, चाहे ओ डॉक्यूमेंट्री होय, चाहे ओ सड़क नाटक होय। देखियौ सर, हम भगवान तऽ नहि छी जे हम अपनेके कहि देब कि नहि, हमरा से कलाकार कहियो हमर रुष्ट नहि हेतै। ई वचन तऽ हम अपनेके नहि दऽ सकब, लेकिन हँ, इंसान जरूर छियै। कोशिश हमर जरूर रहतै कि हमर कलाकार हमरा से दुखी भऽ कऽ नहि जाय, कैलाकि ई संस्था कलाकारके छै, कलाकारके। एकटा आओर। जी। मैथिलीमे काम करऽवला सबके, जे एखन कलाकार सब छै एकर एहिमे लागि कऽ जीवन चलि सकै छै? केहन की सम्भावना देखै छियै अहाँ? चलि सकै छी सर। हम अहाँके कहबे केलियै, हम 5 बेर विदेश गेल छी सर। हम 3 बेर कतर गेलियै, 2 बेर मलेशिया गेलियै। मलेशियासँ हमरा मौका मिललै एम्बेसीसँ, तऽ हम घूमऽके लेल सिंगापुर गेलियै। हमर कलाकारी देखलासँ। हम कमेने छी सर कलाकारीमे पैसा, नहि कमेने छी से बात, लेकिन हँ, एकटा बात हम जरूर कहब सर, एहि लाइनमे मंजिल किछु दूर छै। संघर्ष बेसी छै, लेकिन ईमानदारियो ओतने जरूरी छै आ साहस। ई दूगो चीज जे अहाँ रखबै ने, ईमानदारी, साहस, संघर्ष, अहाँ जीवन पालि सकै छी। आ दर्शक वृंद, ई छलथि है रीना यादव जी। आ अपनेके ई कार्यक्रमके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी सर, आ अपनहुके धन्यवाद सर, जे हमर आवाज हमरा दर्शक तक अहाँ पहुँचेली, एहिके लेल अहूँके बहुत बहुत धन्यवाद सर। आ रीना यादवके कलाकारी क्षेत्रके लेल हम एहिसँ पहिनहो हिनका इंटरव्यू केने छी, आ लेकिन आइ कलासँ बेसी हम हिनका प्रबन्धकके रूपमे भूमिका देखलियै। बाजऽके जे शैली छै, मैनेजर जकाँ बजलखिन हेँ, जकरा हम आगाँ बढ़ेबै। आ सङ्गे सङ्गे दूटा बात हिनकर बड़ा महत्वपूर्ण लागल। एकटा जे कला क्षेत्रमे लागल व्यक्ति सब आरोप प्रत्यारोपमे नहि लगबाक चाही, एक दोसरके स्नेह करक चाही, एक दोसर सङ्गे मिलके आगाँ बढ़ाबक चाही। एहि चीजके जनकपुरके या पूरे मिथिलाञ्चलमे कलाकार सबमे देखल गेलै, से ओ कहलखिन एकरा सुधारक जरूरी छै, आ सेहो बात कहलखिन हेँ। दोसर जे ककरो हम पटा कऽ अनबै, ई सब बेसी हमरा आवश्यकता अइ, यदि बढ़िआँ कलाकार छै, ओकरामे यदि खूबी छै तऽ हमरा लग एतै तऽ हम ओकरा स्वीकार करबै। आ फेर की छै जे हम कतहु जाकऽ अनलियै तेहन बात नहि छै। आ ओकरा जे ओतऽसँ छोड़लाके बाद की कारणसँ छोड़लकै, ओ कहलखिन हेँ जे ओकरेसँ पुछि लियौ की कारणसँ छोड़लकै, लेकिन हँ ओ बैसल छलैए आ हमरा आवश्यकता छलै तऽ नीक कलाकार छै तऽ हम अहाँके अनबै हमरा टीम चलाबऽके। तेसर बात कहलखिन हेँ जे हम 2 पैसा कमेबै तऽ शोषण नहि करबै, हम एकदम एते पैसा कमेलियै एते पैसा अहाँके खर्च करबै, ई सब बात सब कहलखिन हेँ। भविष्यमे एकर समीक्षा हेतै जे ई कते केलखिन हेँ, हिनकर चलि गेलाके बाद कते। लेकिन हम रीना यादवके दोसर भूमिकामे आइ हिनका संग बात केलहुँ आ कोनो दिन हिनकर जे छै से पुरान बात सबके सेहो समीक्षा करब। चूँकि एहन हस्ती सङ्गे बात करब हमरो सबके लेल एकटा गौरवके बात होइए, हमरो सबके टी वी के लेल बहुत महत्वपूर्ण ई व्यक्ति छथि। चूँकि की छै जे हिनकर नेपाल भारतमे लाखो फैन छनि आ आब जे छै से अलग रूपमे सेहो हिनका देखऽके अवसर भेटत। आ पुनः हिनका धन्यवाद सङ्ग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।